सब रंगके झगड़ा देखैत हेबै, तऽ अहाँके केहन रंगके चाही? हमरा चाही जे एहन झगड़ा चाही जे की कहू, अहाँके दर्शक देखे तऽ ओकरा लागे जे नहि, ई झगड़ा से ज्यादा रगड़ा भऽ रहल छै। ओ। रगड़ा हम देखऽ लए एलहुँ। तऽ होली अहाँके अपने मोने केना खेल लेलियै से कहू। अरे तऽ की भऽ गेलै? हमर साइर छलै, हम लैए एलियै, तऽ की भऽ गेलै? साइर छलै ताहि लए की भाग पूछल केना लेली? की भऽ गेलै? की भऽ गेलै? अरे आब अहाँके हमरा साइर से बियाह भेल। हँ। एते दिन कुमारि छलखिन हमर साइर, तऽ हमरे लग रहै छलै ने बेसी दिन। आब हमरा से विवाह भेल तऽ हमर ने भेल, अहाँके नहि ने भेल। कुमारि में जे छलै से छलै। भाग भाग। अलुआ। बाप के अलुआ के। जय जानकी। अभी हम पहुंच चुके हैं ए एम फिल्म प्रोडक्शन के कैंपस में और आपको अभी हम दिखाएंगे। आप मोबाइल पे देखते होंगे हमेशा ढोरबा कॉमेडी या विभिन्न तरह से झूना लाल या चूना लाल, और आप देखेंगे अभी हमारे सामने में ये दोनों कलाकार हैं और आप जब भी इनका वीडियो देखते होंगे हंस के लोट पोट हो जाते होंगे। और अभी आप होली का समय है और आप देखेंगे ये लोग अभी होली का शूटिंग किए हैं, तो आज हम आपको इन्हीं से बात करवाएंगे जो आखिर इन दोनों के बीच में कैसा कॉम्बिनेशन है जो इतने अच्छे वीडियो बनाते हैं। सबसे पहले आप दोनों झूना लाल जी, चूना लाल जी, आपका मेरे जानकी न्यूज में स्वागत है। सबसे पहले हम जानकी न्यूज में सबको, सब दर्शक बंधु के हम प्रणाम करै छी। अहिना अहाँ सब जेनाकि हमरा सबके चैनल पर प्यार दुलार आशीर्वाद दै छी, तहिना ही जानकी न्यूज चैनलके आशीर्वाद दियौ, प्यार दियौ, ताकि इहो चैनल अहाँ सबके आगे बीच रहए। तऽ अखन हमसब होलीके शूटिंग केलहुँ हन, एक पर एक वीडियो सब बनलै हन, कॉमेडी वीडियो सब। अहाँ सब वीडियो तऽ देखनिये हेबै किछु, आ किछु अखन अपलोड होइके बाकिए छै, तऽ जरूर अपलोड हेतै तऽ अहाँ सब देखनाइ खाली नहि बिसरबै। रङ्ग बिरङ्गके होलीके वीडियो सब छै, जरूर अहाँ सब देखब। हुरदङ्ग होली, हे जीजा सालीके होली, रङ्ग बिरङ्गके होलीवला वीडियो बनलै हन। तऽ हमसब बहुत मेहनत कऽ के वीडियो बना रहल छी। तऽ एहिमे हमर सरजी छथिन, सरजियो किछु कहथिन। जरूर जरूर, एक बेर हम चाहब जे दुनू आदमी के बीच में जेना लड़ाई होइत रहे छै कॉमेडी में, कनि एक बेर दुनू आदमी ओनाहिते कनि आपस में बकझक करियौ ताकि हमर दर्शक देख कऽ मनोरंजन करथिन। ओ से वाला? जी जी। देखियौ, हमर सबके जे लड़ाइ होइ छै वीडियो सबमे देखैत हेबै, ओ सब छै स्क्रिप्ट पर। जेहन जेहन स्क्रिप्ट बनल, सरजी बतेलक, जेना जेना बतबै छथिन सरजी तेना तेना हमसब करै छियै आ ओहि हिसाबसँ खेलै छियै। तऽ सब सरजीके दारमदार छथिन, हुनके आशीर्वादसँ हमसब आगाँसँ आगाँ बढ़ै छी आओर वीडियोमे बहुत नीकसँ प्रतिभा अपन देखाबैत रहै छी। तऽ जेनाकि हमरा दुनू गोटाके जे लड़ाइ झगड़ा देखैत हेबै तऽ बहुत तरहके लड़ाइ झगड़ा छै। सारू सारूमे देखैत हेबै, भाय भायमे देखैत हेबै, बच्चा बच्चामे देखैत हेबै, रङ्ग बिरङ्गके झगड़ा लड़ाइ होइत रहै। बुढ़बा बुढ़बामे देखैत हेबै, सब रङ्गके झगड़ा देखैत हेबै। तऽ अहाँके केहन रङ्गके चाही? हमरा चाही जे एहन झगड़ा चाही जे की कहू, अहाँके दर्शक देखे तऽ ओकरा लागे जे नहि, ई झगड़ा से ज्यादा रगड़ा भऽ रहल छै। ओ। रगड़ा हम देखऽ लए एलहुँ। ओ तऽ सारू। हँ। सारुए वाला झगड़ा दऽ दियौ। हँ। अहाँ कनिया के हम लऽ के चलि एलियै, तऽ अहाँ की कहै लए चाहबै? अहाँ कनिया के लऽ के केना चलि एलियै? अहाँ कनिया के हम लऽ के चलि एलियै आ ओकरा साथे होली खेललियै, की कहै लए चाहै छियै? तऽ होली अहाँके अपने मोने केना खेल लेलियै से कहू। अरे तऽ की भऽ गेलै? हमर साइर छलै, हम लैए एलियै, तऽ की भऽ गेलै? साइर छलै ताहि लए की भाग पूछल केना लेलियै? की भऽ गेलै? की भऽ गेलै? अरे आब अहाँके हमरा साइर से बियाह भेल। हँ। एते दिन कुमारि छलखिन हमर साइर, तऽ हमरे लग रहै छलै ने बेसी दिन। आब हमरा से विवाह भेल तऽ हमर ने भेल, अहाँके नहि ने भेल। कुमारिमे जे छलै से छलै। भाग भाग। अलुआ। बाप के अलुआ कहे। ई सब हमर सबके डायलॉग फेमस भऽ गेल है, बाप के अलुआ। आप सुने देखे जो किस तरह से ये दोनों लोग झूना लाल एकटा और बात चूना बात लाल में जी। झगड़ा भऽ जाइत रहे। बात बात में हाँ। झगड़ा हो जाता ओहिमे काफी। सरुआइनो रहे, तकर बाद कनि हिंट आयल, सरुआइन के देख के कनि और उठम बजरा कऽ देलहुँ। आ सरुआइन पर अहाँ कनि चोट ज्यादा करैत रहै छी ना? की करियै, बियाह शादी नहि भेल है तऽ सरुआइने के तऽ देख के मुँह कनि सबर करब। आप सुने, अभी हम आपको ए एम फिल्म प्रोडक्शन के ग्राउंड में आए हुए हैं। आप ये घर देखेंगे, यही आपको देखता होगा, जब आपके मोबाइल में आप देखते होंगे ढोरबा कॉमेडी या मैथिली कॉमेडी जो भी आप सर्च करते हैं एम फिल्म प्रोडक्शन के तहत, तो आप देखेंगे यही मकान सब आपको दिखाई देंगे। और ये दोनों हमेशा भाई रहते हैं। ओहिमे तऽ अहाँ भाइये रहै छियै, छोटका और बड़का। सब रंग के, सब रंग के कैरेक्टर रहै छै। हँ, कैरेक्टर सब रंग के रहै छै। भाइयो भाई के रहै छै, सारू सारू के रहै छै, सार बहिनो के रहै छै, बाप बेटा के रहै छै, आ धिया पुता के तऽ रहबे करै छै। एक बेर अहाँके एगो वीडियो देखलहुँ, अहाँ जाइ छलियै बाहर, कलकत्ता जाइ छलियै तऽ दुनू भैयारीमे आपसमे झगड़ा भेल। अहाँके जे छथिन खाना बनबै छलखिन जे ओ छलखिन अहाँके सर, मतलब जे हँ, भौजी। भौजी। हँ, दिल्ली जाइ छलियै। दिल्ली जाइ छलियै। आब देखियौ, एहि दुआरे झगड़ा भऽ गेलै ओहि बीचमे। आब अहेँ कहियौ, एकाएक कोइ आदमी जे अपन घर छोड़िके आ दिल्ली बम्बई कतहु जेतै, नया ठाम जेतै तऽ कतहु तऽ पैसाके जे कमाल छै, अगर जे जब तक नौकरी नहि लगतै तब तक ओतऽ जाके की खेतै? तऽ एक बेर ओ डायलॉग अहाँ ओनाहिते कनि डायलॉग एक बेर कनि कहियौ। डायलॉग कहियै? हँ। भैया, कहलहुँ कि हम जा रहल छी दिल्ली, तऽ एना करियौ, 5000 रुपैआ आ 10 किलो चाउर, 10 किलो आटा आ नून तेल सब हमरा दैए दैतहुँ हम, ताकि ओतऽ बैसिके एक महीना जे खेबै तऽ कतऽसँ खेबै? तऽ पाइ कौड़ी तऽ नहि रहतै, तऽ अहाँ देबै तकर बादे खेबै। अहाँ पाइ थोड़े दै छी खेती बाड़ी में, से हम दऽ दू अहाँके? आरो तोरीके, आ आरो एते तोरीके। जे उपजा अहाँ खाइ छियै सालो भरि, साल भरि तऽ हम नहि आबै छी गाँव। सालो भरि अहाँ खाइ छियै उपजा, तऽ ओ उपजा तऽ अहेँ लै छियै सबटा, आँय? तऽ लै छियै तऽ खर्चो छै ने ओहिमे। ओहिमे। तऽ आधाके फटबार तऽ हमहूँ छियै ने यौ। जहिया रहऽ लगबै तहिया हैत, अखन किछु नहि। बुझियौ, बाबूके दूगो बेटा छै तऽ दुनूके ने फटबार हेतै बाबूके प्रॉपर्टीमे से। अखन तऽ अहाँ कुमार बाढ़ि छियै, तऽ केना हम दऽ देब? कुमार रहियै चाहे बियाहल रहियै, की यौ? सही। तऽ इएह इएह तरहके बात होइत रहै। आप सुने और आपको हम अभी भैया हैं, गार्जियन हैं एल फिल्म प्रोडक्शन से पहले मिली। आप भैया, सबसे पहले आपको जानकी न्यूज में स्वागत है। जानकी न्यूज देखऽवला जतेक दर्शक बंधु छथिन सबके प्रणाम, नमस्कार। देख लेलहुँ, इएह जगह पर मे हमसब वीडियो बनाबैत रहै छी। छोटा सा है घर मेरा, छोटा सा परिवार, और छोटा सा परिवार में छोटा छोटा है लाल दुलार। हिनका हर रोल में अपने सब देखैत हैब। बहुत सारा कलाकार सब एतऽ छथिन जिनकर वीडियो अपने सब हर रोज देखैत रहै छी, लेकिन ओ सब होली के आइ हमसब विदाई समारोह कनिका देर पहिले मनेलहुँ हन। सब गोटे अपन अपन घर गेलखिन हन और फेर होली के बाद सब एता, तऽ हुनको सबसँ अगर आगे जहिया हिनकर नजर पड़तनि एहि चैनल पर तऽ फेर ई एता और जरूर एहि जानकी न्यूजके माध्यमसँ अपने सब एतुका जतेक कलाकार छथि, फोफी जी और भी वगैरह वगैरह बहुत सारा कलाकार सब छथि, हुनको सबसँ अपने देख सकै छी, मिल सकै छी एहि चैनलके माध्यमसँ। हमर सबके वीडियो बनाबऽके बस इएह चीज अइ कि समाजके जे कुरीति छै, अपना गाँव समाजमे जे घटना भऽ रहलै हन, ओकरा इंटरटेनमेंटके माध्यमसँ देखैयै ताकि लोग ओहि चीज परमे विचार कऽ सकै, लोग ओहि चीजके छोड़ि सकै, जे अपना समाजमे गलती भऽ रहलै हन ओकरा सुधारि सकै। तऽ भैया, ज्यादा टाइम नहि लेब, आइ अहूँके काफी व्यस्तता छै, सब आदमी जा रहल छथिन। जी। होली में की संदेश देबऽ चाहबै जे अहाँके दर्शक छथिन और हमरो दर्शक छथिन जे लगातार वीडियो होली में देखै हम छथि? इएह संदेश दिअ चाहबै और काफी सारा वीडियो हमसब ए एम फिल्म प्रोडक्शन पर बनेलहुँ हन जे होली में पी खा पी कऽ ज्यादा लोग सब जे छै से बाहर सबमे घूमैत रहै छथिन, लड़ाइ झगड़ा करै छथिन, हो हल्ला करै छथिन। ई सब नहि करबाक चाही। होली छै, आपसमे मिलजुलि कऽ सब आदमी घर परिवारमे रहू, जे बनै पुआ पकवान से खूब खाउ आओर आनन्द उठाउ। आओर दारू शराब बिहारमे बन्द छै। ई दारूबन्दीमे अहाँ पी खा कऽ जे अगर रोड पर बौएबै तऽ फेर पुलिस लऽ जायत। तऽ ताहि दुआरे घरेमे रहू आओर परिवारके साथ अहाँ पर्व मनाउ। आप सुने, अभी आपको एम फिल्म प्रोडक्शन के पास आके ग्राउंड में और अभी आपके भैया से भी बात करवाए और हमारे पास कलाकार भी थे झुनालाल और चुनालाल, इनसे आके मिलवाए हैं। आप जितने जानकी न्यूज देख रहे हैं सबको कहेंगे जल्दी जल्दी इस वीडियो को शेयर कीजिए और आप कमेंट करके भी बताइए जो क्या आप झुनालाल और चुनालाल जी का जब वीडियो देखते हैं, आप इंटरटेनमेंट वीडियो देखते हैं, मजा आता है, कैसा लगता है, ये भी आप हमको बताइए कमेंट करके, ताकि आगे पुनः आपका आप लोगों को इनका वीडियो हमारे चैनल पर देखने को मिलेगा। तब तक चाहेंगे इस वीडियो को शेयर कर दीजिए। बहुत बहुत धन्यवाद।